अरे पंखा डोलाई दिए ना ये मामी, पंखा डोलाई दिए ना, हाय हाय पंखा डोलाई दिए ना ये मामी, पंखा डोलाई दिए ना। कि हमला आए कि हमला गलमी बला लागैया मामी, पंखा डोलाई दिया ना। कि हमला गलमी बला लागैया मामी, पंखा डोलाई दिया ना। हम हम पंखा तू तू डोल दे रे। नानी गाँव जा रहे हैं, मम्मी से मिलने जा रहे हैं। नानी गाँव जा रहे हैं, मम्मी से मिलने जा रहे हैं। अरे का बताए भैया हो, का बताए काका हो, मामी के उथल ये लहाल। अरे लाम पुल से आगे है, चाम पुल से पीछे है, अब बीच में पलता है एगो नहाल। नानी गाँव जा रहे हैं, मामी से मिलने जा रहे हैं। आय आय मजा आबि जेतै मामी से मिलके। नवकी मामी छे, टिपगल एकदम छे, चखगल छे। आले तोरी बहिनी गर्मी छुट्टी के दिन छे, कहलिए एबै नानिए गाँव में गर्मी छुट्टी मनेबै। हाँ मजा आबि जेतै एकदम। मामी चाहते हाँ यही करबै, जो चीज मामी के एगो चुमा लेबै, मजा आबि जेतै। आब जाइ छै नानी गाँव। ए नाम ना हमर नातिन भाई के कते दिन पर आबि रहल छै आ जा रहल छै, देखै छै खाना सब बनलै कि नहि। कनी हाँ अरे बढ़िया लगा खीरा के सब्जी बनाओ तैयार के चटनी। बाबूजी कनी बढ़िया जे त बना देबै, हमर नाइत आबि रहल छै कते दिन पर। नाइत आ रहल छै? हां भगना हमर हो। हां हां अरे बाप, ओह ओकरा से किया तू बजा ले छौ छोरा के? हां कते दिन पर आबि त की भ जेतै, बच्चा छै त की। चूना लाल भगना हमर सी नंबर के बदमाश है का, सी नंबर के बदमाश। घर में आबिते जाय तते बदमाशी करे लगै है जे हमरा बाउ के जाय तिरी बिरी कऽ दैया, तिरी बिरी। तो बच्चा छै त की हेतै, कनी भाई के अथिए कॉलेज त की हेतै, बच्चा है वो। बाबूजी चूना लाल आबै छै? हां आबि रहल छै, बनाबै छै। गर्मी छुट्टी छै ना, आलू के सब्जी आ घिउरा के तरकारी दुनू बना। हां कनी बढ़िया से बना के थपिया रो सीधे। हां देखी अबे छा त में लल्ला पचर आइ छै, लल्ला पचर भेल पूरा किया देह जोड़ै छ। औ आब उ सयाना भ गेलै, मोछ के पमी निकल गेल है। आ एना जे हमरा कन्या संगे रहतै के लठो लठो के होइत त गड़बड़ी होतै कि न होतै? मामी लगतै त की भ जेतै, कनी मनी रहिए जेतै एक साथ त चढ़ावा तू माथा पर नाती के, चढ़ावा माथा पर नाती के। तो हम भगा दिए? भगाबक नहीं, किया तू एतऽ बजबै छह? हम नहीं भगा सकै छी। भगा नहीं सकै छियै, हरदम बच्चे देखो नहीं चाहे। आबै छै त की हो गेलै, कते निमन नटखट लेके अंगना में चुलबुल चुलबुल करैत रहै छै। रे त किया रहतै, पढ़तै लिखतै नहीं? आय स्कूल छोड़ के आ रहल उ त कोनो सब दिन आबैया त कहियो कहियो त आइबे करै छै। अहाँ नहि त कहै छी कैला आबै छी, कैला चाहते त की हो गेलै? हां लब लब नहीं बात। गर्मी छुट्टी छै त आबै छै, तोहर कमायल नहि खाइ छौ, हम नहि दै छी कमा के। गर्मी छुट्टी द्वारा आबै छै नहि घुमै ला। हां बुझियौ त फेर एतै एतै कोनो दिक्कत नहीं है, लेकिन फेर हमरा बाबू संगे हां ना ना छौ। ओ नातिन की सब ठीक छै? ना ना ए नाम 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 ना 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 ए गल लगे छै ना, निके रह निके रह। अरे तली में आयो ना ना आ गेलिए चुना लालिए ती त बलका ना आ गेलिए मामी ये ये हाथ दुआरे फेर मारै छै। देखल हां मामा की भ गेलै, कनी कहि गेलै भर पान के हमरा बो के पजिया लेलकै का। ए गुल में ले गेल छला। बाप रे देख एला हां त जे हाथ पैर समेट कर है ना मामा गोल लगे जा खुशीरा आ ज्यादा माई में सट लगे ये एक बात कहू यार, हाइट करई ना गे। हाइट कने छै त सटल छियै, सटल छियै हटल छियै, लब लब कहैत रहै छ का। अहाँ त हाइट करैत रहै हरदम आबिते साथ चिल्ला लगै छै हरदम। नहि एखन बच्चा कोनो चीज खाइ पियै लए दै छै नहि किछु। हमरा भैना खुआ दीही है ना, आ बेसी सोच के नहीं रही है। अबै छी हम चौक पर से, चौक पर से जा गो मामा। हाय चौक पर से हम अबै छी। चौक पर? हां नहीं होए वक्त चलते, कोई बात नहीं। ना ना हां त तू की कॉलेज जाता जाना तू? हाँ पाली खुल गेल है त अब बथानी पर देखा। अच्छा हम जाइ छी माल जाल के कनी देख लेबै कनी। हां जाना। मम्मी सब ठीक छौ? हाँ मैं ठीक है ना हमरा कल का जो बुआ आइ बेला आम आम खाया नानी गांव में। हां से त आम ताम खाइए गर्मी छुट्टी है 1 महीना के से त मालूम है गर्मी छुट्टी है हां मजा आबि जेते एता लेबै त और बढ़िया बात जते दिन है तो तते दिन रहिए खाइए अपना गाछी में आम फड़ल। हां बढ़िया से फड़ल देखै छी 2 गो आम ने छिए चटनी ले तोड़ के आइ हम बढ़िया से आलू कभी है देखी आम छै ने अरे तली में देखिया नमका में आम है लमका लमका एक बार चटनी पीस खबै। हां आ खेबै नै त जाना नाना जाना ठीक छै मामी। हां ये अरे चटनी की अहाँ जे जे खिएबै छे छे खाइ ला तैयार छी। ये कहू एगो बात सुन लाल हमरो बड़ा खुशी है अहाँ चलि अबै छी त अहाँ के जरे टाइमे पास दे पते नै चले दिन कखन कटत। हाय हाय इएह दुआरे त आबै छियै। हां अले हमरा हल हमे चाह अहाँ के हल्ला उठल रहैया लहर उठल रहैया। हां मन होइत रहैया कखन जाके मामी से भेंट कली। हां जाई ओना क्या कर कर देखते त कते कथी ए भाई मामी में आधा आ मामा करे बाधा। चलू ना घोले घोले चलू ना घोले चलू ना क्या यार सब्जी बनबै छियै पंखा में कनी बैठा चलू चलू टीवीओ देखबै। हां सनी देवल के हमरा फिल्म बड़ सुंदर लागैत रहै। जाइ छी का खाना पीना बुझाय हमर कनिया बना देने होतै आ ओनाहि तऽ हमरा डर लगै छै कि हमर भगना है सीन हमर खचरा। हां कहाँ गेलियै या देखियौ देखियौ सब्जी कटना छोड़ के आ कहाँ तुम फिरार भऽ गेलै कुछ। अरे पंखा जलाई दिया ना ये मामी पंखा जलाई। अरे तोरी में ई शर्मा जे घर में पंखा डोला हमरा बहू के घर में। बाप रे बाप कहै छलियै जे घर में बदमाशी करबे करतै। अरे पंखा जलाई दिया ना ये मामी पंखा जलाई दिया ना हाय हाय पंखा जलाई दिया ना ये मामी पंखा जलाई दिया ना कि हमला आए कि हमला गलमी बला लागैया मामी पंखा दुलाई दिया ना कि हमला गलमी बला लागैया मामी पंखा दुलाई दिया ना। बाप हम बाप हम आ पंखा तू तू डोल दे रे बाबा किया मारै छियै बच्चा अहाँ के मुंह फुला दे अहाँ के मुंह फुला दे भाम। इहाँ करे यहाँ के रखै छी घर में टीवी देखै छलियै हम सब बैठ के लाइन कटि गेलै त गरम लाग लगलै त कब के कनका पंखा त जखने भगना हमर आबै त यहाँ खुश भ जाइ छी कि भगना एलै न हमर नै त दुनू आदमी जाइ चोट में चोट मिले कनिला मला बाबू मारैत रहै छी बच्चा ना ना गर्मी छुट्टी में जब नानी गांव एला हन इहे त इहे त हमरा दुख दिया आया तू रे हमरा दुख दिया आया। हां तनी मामी जे मजाक कर ले की भ गेलै आगे आ तो समझदारी नाम के चीज नहीं हो का। अब जिद करके मामी चलू पंखा में चलू टीवी देखो देखो तक ना बच्चा के मार के मुंह पर दे के दैया के दैया छोड़ दियो ना बच्चा है यार मामी बचा लिया नहीं यार छोड़ दे छोड़ ये वो तो ललो चपो में नहीं रह दिन समय खराब है भगना है के ना तो हम मारबै आ हमर भगना यहाँ के भगना नहीं है अगर तू गार्जियन छी गार्जियन छी गार्जियन छी के हे बच्चा के मारबै चल घर फिर जते त हम बना देबै सेट के नहीं रहे के है सेट के नहीं रहे ई मौगिया खराब है मौगिया खराब है का एकदम से मौगी खराब ही कर। अच्छा ठीक है ठीक है नहीं इच्छा रहत ने हम तोरा के बात होतै का एकरा my के हम फोन कर बजबै छियै आ कहबै ल जाओ अपना बेटा के ल जाओ अपना बेटा के। बाप रे बाप हम नहीं जेबै। चुप चुप मामी हां ये कहनु मामा के नहीं फोन कर देने के पता के बा कह देलके गे दाई भैया गोर लागै छी। है गोर की तू लगबा गे गोर की तू लगबा तू त हमरा जूता मार रहल है जूता मार रहल है का हो की एहन बात बाजै छ की भेल हो एहन तोर बदमाश हो का बेटा से मत पूछ आता या का बदमाशी करे हमरा घर में हो बेरी बेरी हमर बेटा जाय ह त तोरा सबके नजर में गोरे ह नहीं हो ऐ चुपचाप रह ना त हमर पिलुआ बेटा ने आ तोरा सबके कथि करे हो तोर बेटा ना हमरा लंग सुतै है ना हमरा बाबू लंग सुतै है आ उ जे घरी घरी हमरा बाबू लंग जाके जाय सटियाल रहे का ई को छिटा बिछावे लगे जब जब हमर बेटा जाय है ना त हमर बेटा ने है त बजर खसवा के कहत रहे छै नहीं जोरे आ जब जब जाय है त ये बने एगो इल्जाम लगत कहां दुन तोर बाऊ के लग ओतनी टा बेटा हमर तोर बाऊ के पटिया ले तब थपिया दे जाऊ अखने बेटा के थपिया दे छियो का थपिया ने हमरा बेटा के ने त नीक ना होता जय हाथ से त थपिया बाबा हम आका काट लेबा हाथ हम आ रहलियै। हां त ल जा अपना बेटा के त से ल जा रुका तू काल के किनु से है पे चुप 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 चुप। चुप देखी त देखी त जा जा ना छोड़ दे जा देखी देखी रे रे बता बता हां बता भ गेली हां हां बच्चा संभाले वाला संभाले छी देखा के नाती के काला कर तू कथी देखी यहाँ बहु में जब चिपका रहे से त की त मामी छै त नहीं खेला सकै छै। बाप रे बाप बाप रे बाप करे छै। दूध पीबा रहे छोट सन के रहे है तब लोग खेलावे है का। अब ओकरा जे मोछ के पमी निकल गेल है आय आ दिन समय खराब अगर का अगर कुछो भ जेतै त हम जे मुंह देखाबे लायक रहल समाज में। बाप काल हुआ एते सोचै जा रही मन में पापे रह जा हरदम। बुझियो बुझियो बुझा बुझा करे त हां लगे छक देख त काला बच्चा के है से मार ले छी ना ना के थपिया दो के थपिया चल मामा मार ले बचला देखबी ना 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 ई सब नहीं बाजे ना ई सब नहीं बाजे ना चला मामा माले हमला हर दबावे छी त देख चलत वाला कैसे हां चलत रह साला मामा कोई हमरा तखन का जुआ बच्चा सब बहुत समय की भेला हो की भेला हाय पापी होते पापी होते पीछा तू रह छथि सब हो अपना बेटा के सिक्का पर चढ़ेन छी का तो समझ करा तो सिक्का पर कहा दुन चढ़ेन छे उ त बाजार खसवा दे मामा मामा मामी मामी करत रहे रे बाजार खसवा कहत रह छो न नहीं जो देखै छी केहन नि दादा सब जब जब आबै छै त एगो ने एगो कलंक लगाए दैयो के के अपना कोख में है नहीं ना हम लगबै छी का एक दिन मजा चलत बेटा नंबर के बदमाश होई। हां बदमाश कल उठवा करी के बात कहीं के अपना नेता करिकबो है त जा दो करिकबो है त हमरा लिए सोना है बुझला कि नहीं आ कहत नहीं त हमर बात कोई छै बात के मानै नहीं है। अगर हमर बाबू कहे त अगर बात नहीं मानै है साथे सुतै नहीं है आय हमरा बोल ना घुसियाल रहया का त मामी लते दे नहीं जबा लते दे नहीं जबा हमर बेटा के कोन जोकरा है से बता बता हमरा या दे मामी ला तू मैं आगे अगला जे लिस्टा ने ए चल अगला जे लिस्टा आब हमरे साथ तोरे के देबा बाबू आब हमरा बेरी बेरी बोलावे छै बेइज्जत करबावे छै बेरी बेरी हमरा बेटा आबे आ मारे पीटे कथि समझ लगल हो। हां इज्जत नहीं है हां भाई ये खत्म हो गेलो तोलो जे बेटा हेता न त छतियाल में एबे निकलबा एबे निकलबा एतना बनबे जाइ छौ का ओना त कुत्ता पचर नहीं आवे छै झोहुल के लबै छै छुछुआ हां कुत्ता छा पलचता छा हम सब कुत्ता है पचता तोरा हम पचती हां ठीक छ आइ से जे छै बाजे के ठीक देखला बाबू तोरे हम करबा हम बेस्ती आब हम नहीं तोरा दूरा पर टपबा तै चलते दूरा पर थूक धऽ के जाइ छियै हम एहि दूरा पर नहीं टपब अपना बहू के समटबे नहीं केलकै हैं आ की ओकर हमरा बेटा जे छै कथि कहल है कथि कहल है कथि कहल कुछ नहीं करके टीवी देखे चला लाइन कट गेलै त करके इनका पंखा डोला दियो मामी तो वो पंखा डोला के हमरो माल आइ हो जेने हमर बेटा तेने त ओकरो लिए बेटे भेलै हमर बेटा कथि कऽ लेलकै हां दे पर चढ़ के पंखा डोले मैं आगे एहन कलकबा मामा पर चल या थूक दे तोरा गलती है ना दुनिया छेले ओकरा गर्मी लागे छै कुछ गर्मी से सड़ जेतै ओकर बहू तू किया गेला पंखा हिलबे रे हम नहीं लेलिए ओकर बहूए हिलबै छलै चेता ले बेटा के नहीं त मार त मार जात लाल करबे। हां अब हम बुझ गेलिए तोरा सबके हमरा से रिश्ता नहीं रखे के ते चलते से रिश्ता तोड़ लेब। हां तोड़ ले हां तू रक्षा बंधन में नहीं आबी है हम गांव भर के कोनो बहिन से बनवा लेब लेकिन तोरा राखी नहीं बने हां जा हम आइ छै कतिच कतिच हां जा हम कतिच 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 कलबा चल रे मां बहन के रिश्ता है खत्म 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 जा छै बाबू आ जा छै अब नहीं अब कहै छियै ना मुंह देखा के जा छै पीठ देखबे ला नहीं भाई चल चल मुझे हमरा भाई हो जाय नहीं चल या थूक दे के जा अंगना में ले देखै छ देखै छ तो नीक भेलै ना नहीं होतो तो नीक भेलै पूरा अंगना घिना देलकै सब मौगी के चलते बाप रे बाप फेक बला पड़ी जा से थपिया देबौ का जखने देखे फेक के त लल्ला चप लल्ला चप कहत रहया का लल्ला चप कहै छै कथि कहै छै हम बियाह कऽ लै छी हां फेक जा अब तो हटाई दो ना की बात में कोई देबौ बेला जिया कहीं के रा मर के ला तू देखै छ देखै छ सब तोरा चलते होय है तोरा चलते हम करै छै सब किछ तू करै छी घर में हम करै छी भरि दिन घुसल नै छै घर में आ काम धाम पर ध्यान नै नाती एता त ओकरा माथा पर चढ़ेता चढ़ेतै ने बताओ क्या माथा पर चढ़ेता बाप काल हुआ के तो आथी छौ जाइ छौ हम रह जा बलमा से काम बथाना पर जा त अंगना में रहै के है देखले दर्शक बंधु अपने सब आय हमर भगना के छीचा बिछा केहन छलै का अब नानी गाँव जाइए तो मामा जे कहते से काम करे के चाही, नाना जे कहते से काम करे के चाही। आय कि मामी लग घुसिया रहते का आ से सी नंबर के टीटिंग बाद हमार भगना छलै का, बुझलिए? हमरा छोड़ के नाना के छोड़ के आ बेसी मामी में लटपटायल रहै छलै का। एहनो बात होय के चाही? दिन समय खराब है सरकार, नहीं सतर्क रहबै, ध्यान नहीं देबै, एनाहिते बात गड़बड़ा जाए।